सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आइ हम कहै छी छठि पूजा विधि। ई मिथिलाक अत्यन्त महत्वपूर्ण व्रत अछि। ई मुख्य रूपसँ आरोग्य प्रदान करयवला व्रत विशेष थिक। सृष्टिकेँ प्रकाशित आओर संचालित करयवला देवता सूर्य छथि। ओना बहुत प्राचीन कालसँ सूर्यक पूजा होइत आबि रहल अछि। ई पूजा गरीब, धनिक, पुरुष, स्त्रगण आ सभ आयु आ सभ वर्गक लोक करैत छथि। कारण आरोग्यक संग-संग सभ मनोरथकेँ पूर्ण करऽवला भगवान भास्करक ई पूजा होइत अछि। सृष्टि सभ देवी-देवता द्वारा संचालित होइत अछि, ताहिमे माँ षष्ठी देवीक स्थान सभ दिनसँ संतानक लेल ममतामयीक रूपमे देखल गेल अछि। कतेक एहन घटना या कथा अछि जाहिमे माँ कोनो ने कोनो रूपमे आबि अपन संतानक रक्षा करैत छथि। ताहिसँ ई सम्मिलित रूपसँ सूर्य षष्ठीक रूप मनाओल जाइत अछि। एहि व्रतमे शुद्धता आ शुचिताक विशेष ध्यान राखल जाइत अछि। एहन कहल जाइत छै जे किछु अनट-बनट भेलासँ अनिष्ट भऽ जाइत छैक। तेँ सभ लोकनि एकर बहुत नीकसँ ध्यान रखैत छथि। आपसी सहयोगसँ साफ-सफाइ, फल-फूल किननाइ सभ सहज रूपसँ करैत अछि। भक्ति भावसँ सभ कियो ओत-प्रोत रहैत छथि। ई कार्तिक शुक्ल षष्ठीकेँ मनाओल जाइत अछि। एहिमे चतुर्थीकेँ व्रती लोकनि स्नानोपरान्त पवित्र भोजन करैत छथि जे नहाय-खाय नामसँ प्रचलित अछि। कियो-कियो कदुआ भात आ लोहण्डा सेहो कहैत छथिन। पंचमी तिथिक दिन व्रत कऽ साँझमे गुड़सँ खीर बनाय सोहारी सेहो बनबैत छथि। जतेक अर्घ रहैत छनि ओतेक नवेद काढ़ल जाइत अछि। अपनो खयबाक पात लागल रहैत छनि। नवेद उत्सर्ग कऽ सिन्दूर चढ़ाओल जाइत अछि। अपने पबनैतिन भोजन करती आओर ओकरे खरना कहल जाइत अछि। बादमे सभके प्रसाद वितरण होइत अछि आ स्त्रीगणकेँ सिन्दूर लगाओल जाइत अछि। एहि प्रसादक बहुत अधिक महत्व अछि। षष्ठीकेँ भरि दिन उपवास कय संध्याकाल सूर्यास्तक समय सूप, कोनिया, ढाकन, सरबा, छिट्टा सभ साँठल जाइत अछि। ओहिमे पड़ैत छैक ठकुआ, भुसबा, केरा, नारिकेल, सिंघार, कुसियार, हरैद आदि गाछे लागल, अल्हुआ, सुथनी, टाभ नेबो जतेक सामयिक फल होइत अछि डालीपर सभ चीज पड़ैत अछि। एहि पाबनिमे तरकारी तीमन सेहो रहै छै जेना मूर भट्टा सजमनि सेहो सभ रहै छै। पान मखान सुपारी अक्षत औंकुरी अरघौती बद्धी धूप दीप सभ सूपपर एक एकटा दीप देल रहैत अछि। अर्घक बेरमे पबनैतिन जलमे ठाढ़ रहैत छथि। सूर्यास्तक बेरमे सूप लऽ जल आ दूधसँ अर्घ देल जाइत अछि। आ कथा सुनैत छथि आ सभ समेटि घर चल अबैत छथि। घाटक शोभा अवर्णनीय रहैत अछि। सप्तमीक सबेरे उठि कऽ सभ बाले-बच्चे घाट पर जाइत छथि। पबनैतिन जलमे ठाढ़ ताधरि ठाढ़ रहैत छथि जाधरि सूर्यक दर्शन नहि होइत छनि। सभ सूर्यसँ गोहारि करैत छथि जे आइ जल्दी आउ। हे दीनानाथ, भऽ गेल अर्घक बेर। ई कहि सभ डाली सूर्यकेँ अर्घ दऽ कऽ किछु छूटय नहि तेँ एक्के ठाम सभ उत्सर्ग करैत छथि आ कथा सुनैत छथि। घर आबि सभ अपन-अपन देवताकेँ पूजा कऽ प्रसाद चढ़ा पारण करैत छथि। कहल जाइत अछि जे जहिया जे मनोकामनासँ आदित्यनाथकेँ व्रत करैत छथि से सभ पूर्ति दीनानाथक कृपासँ भऽ जाइत छनि। मनोकामना पूर्तिवला सभ केओ अंग्रेजी बाजा बजबैत छथि, केओ नटुआ नचबैत छथि, सभ अनेक प्रकारसँ भुवन भास्करक वन्दना करैत छथि। सभ आपसमे प्रसाद वितरण सेहो करैत छथि। घाटपर जे व्रत पूजा नहियो करैत छथि सेहो दर्शन करैके लेल जरूर जाइत छथि। प्रणाम करैत हम अपन पूजा विधि समापन करैत छी। धन्यवाद।